दस एकरे गेलै एकरे नाम कहै छै खबर सब मोजरे अखन झाड़ू लगबै छियै की करबै। हां त खाना पीना कखन हेतै? खाना पीना हेतै तखन तखन नहीं कथि देख लेलियै की मिर्गी आबि गेल पर भूत आबि गेल। हमरा मिर्गी नहि करल गेल ठीक छै ने मिर्गी आबि गेल त डॉक्टर के पास में जाओ। नीक बात जे कहै छी न त नहि हमरा मिर्गी आबि कथि नीक बात करै छी? हां हमेशा त नीके बात करै छी। यहाँ अपना बारे में सोचबै समझबै। हां कथि सोचबै समझबै कथि? कहिया तक अहाँ बहिन के बैसा के खुएबै कुमारि बहिन जे कुमार ठल्ली य आ भाय जे कुमार ठलक तहिया तक अहीं करबै। हां अहाँ जोड़ै छियै अहाँ जे छै अहाँके टेंशन ज्यादा है टेंशन नीक बात कहै छी त हम खखरा के लागै छै। नीक बात नहि कहै छी अहाँ जे छै ने मोन तऽ करिए हम मारब। हमरा अपना बारे में नहि सोचै छी सबटा दऽ दियौ खखोरि के बात तऽ अहीं के लिख के गेल सबटा देखै छी अहीं के नाम कऽ के गेल। चुप रहू चुप रहू। रोजे हम आबै छी। कतऽ जाइ छी अहाँ? कतऽ जाइ छी आब तू? आबै छी भैया 5 मिनट में। पाँच मिनट में खाली भरि दिन घुमल करत आ हम अकेले केना केना करत रहै छी एखन एखन की करै छी की करै छी टेंशन जियो नहि दैया नहि खाय दैया। जवान बहिन छै जवान में की जवान में तऽ भने मुँह काला कऽ के आयत ने कतऽ सँ। अब धिया पुता नहीं देख मारबो हम तोरा। देखै छियै बाजै शर्मो नहि होइ छै केना केना बाजै छै तो अपन एते देखियौ ने किछु कहै ठीक बात कहै छी बुझलियै ने। आब कम से कम घर में रहल कयल कर बियाह दान जे छै ठीक कऽ रहल छी। सबके जमा खर्च ने नहि छै एगो कुमार जे जे लड़का अबै छै तकरा सबके मना कऽ दै छी। सबके ठीक हम नहि लेने छियै तऽ बाप के खुआबै छौ बना के खुआबै छौ बे के चुप ना हो छी नहि पर निमहानी नहि जे जे लड़का ना ना खाइ छियै हम अपने खाइ छियै। तांडव कर तांडव कर के झाड़ू उठाओ। हम अपन भाय के घर में खाइ छी माय के बाप के घर में माय बाप छौ जिंदा छी दऽ के गेल छी तोरे टा लड़ हमर घर वाला नहि तो कहिया मरि गेल। हां घर वाला घर वाला पहिले हमर भाय के घर वाला लड़बी लड़बी भैया हम आबै छी। चुप कर आबै छी आबै छी के चुप लग भाय के लड़त रहत समय के जते लड़का लऽ के अबै छियौ सबे निमझानी का सबके का सबके करतै। अहाँ करबै और के करतै? तऽ बाप कखनो कर छियौ अहाँ कऽ के राखू हम आबै छी। गई गई सुन ना पहिले कम कर तोरा हाथ में मेहंदी लागल छौ? हमरा हाथ में मेहंदी लागल हां देखो लागल कुमारे में मेहंदी लागल। कथी कथी लागल? अरे दुनू तीनू के दुनू के ड्रामा कथी के हल्ला करब अहाँ के बाप दऽ के गेलै सबटा रोज के उलहरी है बर्तन में झाड़ू मार अच्छा की बोले करबी ने काम नहीं करबै काम जवान जहान छी यार अब तू काम काज नहीं करबी त किया करबी? ससुराल बढ़ जेबी त आइयो हम खटेबै से कह जे भाय कुमार छै भाय कुमार जहाँ हम ठेका लऽ के रखने छी। अरे बात सही है ने कहिए तो हम कुमार छी हमहूँ कुमार छी सब त टेंशन भइए भौजी के माय बाप त है ने कनी सोचे पड़तो ना। अब मान ली जे भाग हो जाए कहे से कनी कह दी आ हमरा जे जे काम कहे कनी मनी कहिए देखी हम अकेले हम नहीं कमाई छी से त हमरा टेंशन बढ़ अगला कनी न सोचबी। जे जे लड़का आबै छै सब लड़का के रिजेक्ट कऽ दै छै तू नहीं करबी त फेर केना हेतै? वएह ने एकरा दुआरे हम कुमार छी नहीं लऽ के बैसल रहू सोचे हम एखन बियाह थिया नहीं करब। कहिया करबी कहिया करबी त बतेबही ने। हम अपने कर लेब अपने कऽ लेब जब तक हम नहीं लड़का खोजबो त केना करबी? हम सब नहीं खोजबो त केना करबी? अपने कऽ लेब। अहाँ देखो रे अहाँ करू बियाह हमरा नहीं करे के। मतलब तोर भाई बाप नहीं छौ भाई नहीं छौ ये हम जे कऽ लेबै त गांव समाज के की कहतै कि पहिले बड़ भाई कऽ लेलका छोट बहिन के छोड़ दी हैं? हमार चाहै छी कि बहिन के निकालि दी पहिले। गार्जियन के ने बहुत किछु सोचऽ पड़ै छै बुझली ने। तो सोचू ना बैठ के हम मना केने और छी माथा नहीं पर सोचू। चढ़ाई और चढ़ाई माथा पर त कहि दै छी सोचै छी बैठ के कतौ नहीं निकलबी काम काज जे कोई हो जाए किया से हमरा करबी। काम छै कोन काम छै? कर ऑफिस तांडव, जाइ छै तू सब ऑफिस जाइ तांडव छै कर। से पुछियौ कतऽ जाइ छै? लड़का हम हमरा मरि गेल जरूरी काम छै। मरि गेल छै सबटा नाम कुछ छै। काम के कोनो काम होइए ना नाम होइए ना कोन काम है? आयब तखन कहब देखै छियै? जा दियौ हमरा संगी से मिलबाक छै। हाँ त संगी साथी त संगियो साथी के कनी लक्षण सीख न देख छी काम काज कते करे उ सब। ठीक छै हम आबै छी। अखने हम जे किछु करब अहाँ सब कहबै कि घर घर मैं ये हम की कहू बुझलियै गाँव समाज के लोग कहे कि हरदम बहिन के ओकरा घर में भेज तऽ भागि गेलक। हां हमरा से पल्ला के मसाला पीस दियौ ठीक छै भेजबै ने? नहि रे भेजबै नहि की करऽ चाहै छी तू दुनू से बताबे हमरा दुनू के जीवन देबऽ चाहै छी कि नहि देबऽ जीवन और तऽ और की बजै छी एकोटा बुझै छौ बच्चा है। अरे जब 5 साल के छलै जे गिरलै एहि घरे वएह बेर से ई नर्वस आयल। दरवाजा छै अहाँ सब जानि के नर्वस आयल हाँ तऽ ई सब बात अपने आर लग चुप रहि गेल लड़का वाला सुनते तऽ बियाह हो नहीं करू ठीक छै ने नहीं करू सबके जमा खर्च रे लड़का वाला तऽ केहन अबै छै बुझली सबके रिजेक्ट कऽ छोड़ियो दै छै। पसंद नहीं हम मानै छै ई बात चल आ हम चाहै छी आइ ओकर शादी हो जाइ काल्हि हम करी बुझला। हमहूँ सब तऽ कम से कम निश्चिंत रहब हैं? आयो एते हम अकेले काम काज कर फाटे मरे हम बुझै छी बुझै छी परेशानी छै बहिन के ओकरा मारि पीट के दोसर करब भाय हमार भाई हो के मारबे तऽ कहते कि बहिन के नहीं हम जे भौज भक मारबे तऽ अहाँ हाँ तऽ मामा कहते दियौ सब हमरा फोन कऽ के ओना ताना तऽ दैत ननद रहैया। भौजाइ में तऽ झगड़ा लड़ाइ होइते रहै बुझलियै करबा ओकरा जबरदस्ती झगड़ा नहीं करू बुझलियै आपस में झगड़ा ओकरा आराम नहीं से पूजा करू झगड़ा के बात नहीं कर छै काम काज कम से कम सीखे दियौ आ हे काल्हि भऽ के जे ससुरारि जेतै कोनो काम नहि करतौ। अहाँ जे छै कम से कम जे छै ओकरा समझबियौ, ओकरा करियौ। हमरा समझेला से होइ छै, हम की कहै छी तऽ अहूँ मार मार के उठै छै, भाइयो मार मार के उठै छै, सब मार मार के। तऽ सब एनाहिते करैत रहू तब तऽ भऽ गेलै। हमरा नहि छै। बहिन के कहै से की लाज ठीक छै, लागैया? कोनो ड्रामा बंद। मुँह में एहि बेर रहि जेहन भी हेतै जोर जबरदस्ती में एकर बियाह करवा देबै। वएह कराबी। मामा के बजबै छियै, बड़ मामा जे छै तू ओतऽ से फोन छोरी करै नहीं छै नहीं दिल्लीसँ। कहते कर होते तो शादी। एहि बेर मामा कहले खाली काम तुरंत काज करबै। करैत रही, बस भऽ गेलै। एकरा तऽ खाली जे छै मिर्गी धेने हँ, रहै छै। हमरा मिर्गी धेनैये रहै छै, हमरा मिर्गी धरै से ने सब नहि होइ छै। हाँ झगड़े लड़ाई करे खाना पीना पड़ते तो नहीं नहीं बनी बड़ा- खाना पीना। बाथरूम एलिया। पर नहि छै करब। देखै छी। हँ, देखै अब अकरो तांडव भऽ गेलै होय है ननद भजाय में हमरा आर के बिसाई दे। बढ़िया बना छल खाना। जा की भेलै गे? देखै छ कहैत रहै छ नहि गो चक्कर एलो ना उल्टी पुल्टी करो। उठ, उठ। की भेलो? थोड़े खराब ना। हाँ होतो ने टंडैली करिया भाई के से अथी सते भी न त रहते हो बुझली ना। की भऽ गेलै, की भऽ गेलै? उल्टी कर उल्टी आबैया, चक्कर आबैया। और जानो हूँ बच्चे बच्चे कहियो जाइ जाइ। हरदम तीन राति दुपहरिया के तऽ कखन कोनो में नहि जेतौ। अब क्या होइया? खेमे देखी सामने सामने होइया। कथी करी? नहि खेलियै किछु। तहन क्या उल्टी होइया? भूख से उल्टी दोसर होइत बात हेतै। छै। भूख से कथी दोसर बात छै? कथी दोसर बात छै? हमरा पेट में बच्चा छै। देख छ गई सारा हमरा सामने हां खाइ छै मुँह पियो। बाप रे भैया सुन ले बाहर इनाम हो लके, निकल इनाम बाहर लके, इनाम लके, खा गेला की भेलो? खाइ छ छोड़ो ना खाना इनाम लके, अगे इनाम। की सोचने रहिया की भेलै जते नीक पीन भेल, फन भेलै। नीक भेल अहाँ संगी सबके। से मिले लए नहि गेल फक्को छलियै, फुक्की छौड़ा से निकाल मिले लए गेल छलियै। आबि गेलै तऽ जो थक गेल, आराम करके ना। हां आराम की या तऽ जिंदगी भर के लिए आराम दऽ देलका जला हे फटाफट कर दो, कोई सुन नहीं कर तेहन नीक बाप भेल। कथी भेलै? चोरी कऽ के एलौ रे हैं? चोरी ओ से महा चोरी जब मुंह देखाबे लायक नहीं रहला बुझल। हे, काल्हि कम से कम नीक बात बाजू। बस बस भैया अपना मुंह से कही ना, अपना मुंह से चुप रह कही। फालतू वाला बात सब बजू बच्चा। फालतू ने सुनबह ना तऽ हमरा लग बच्चा छै। पागल छी? लियो, लियो। जेना बड़का तीर बुझै मारि छी गेल। किछो? की हम बजै गेल छियै? छलियै छौड़ा से मिले। अरे नाटक करै छी, बियाह के नाम पर ताना देलियै। नाटक हाँ। नहि करै छी, हम ठीके कहै छी। देखा नाटक छौड़ा है। हमरा छोड़ि के भागि गेलै। के छाड़ा छोड़ के भागि गेलो? हम ओकरे से मिले लए हमरा गेल तऽ छलियै। ये नहि कहबै, बाहर से। हमरा तऽ कुछ समझे में नहीं आवे है। पागल छी हैं? हमरा के छाड़ा भाग के भागि गेलो गे? देख छ, देख छ। इम्हरा इम्हरा। नाटक की गे तू तऽ कानला मरि से नहि जइतह हेतौ, जहन बुझि मार खा के तऽ हमरा नीक लगी। बड़ कहै छलियै तऽ अहूँ सब बहिन हमर बहिन, लिअ बहिन, बहिन आयल हँ, बड़का नाम। हमरा की पता केहन करम। चुप हो बेर बेर जे मना करे छलै छोरी के हम नहीं करब बियाह नहीं करब आब पता चल गेल। के छै छौड़ी? के छै छौड़ा? के के छै? बतियौ ने, बतियौ ने, बतियौ ने। के छै? के छै हैं? हमर ठीके लड़का छै। देखै छ नंबर उम्बर छौ? हाँ? हाँ, नहि नंबर हमरा ब्लॉक कऽ देलकै। हम ओकरे से मिले लए गेल छलियै। कैला ब्लॉक केलकौ? कैला ब्लॉक केलकौ? कहै छै, हम तोरा से शादी बियाह नहि करब। अपन गाँव चुप। अमेठी कतऽ? हाँ कैला ब्लॉक केलकौ? कहलकै हम तोरा से शादी नहि करब, हम शादी करे लए तऽ कहलियै ने पेट में हाँ बच्चा ये। कहलियै तऽ कहै छै हमर बच्चा नहि यऽ, दोसर के बच्चा छै। हाँ हाँ, पेट एना बचाइ, के करतै? पेट बचाइ। नीक केलकौ छा, नीक केलकै। बहिने एतै बच्चा के लऽ कऽ नीक केलकौ तोरा। तोरा एहन के एहने करतौ। भैया हमरा माफ कर हाँ, दिअ, माफ हमसे कर गलती हो बड़का गेल। चीज छी, माफ करे लायक बात है। हट, हट। अच्छा ने कहै छै। तोरा एहन बहिन जे छै ने भगवान दुश्मनो के नहि दै। नीक भेल अहाँ सबके, आ नीक। तोरा एहन जे करै छौ ने छौड़ा सबसे नीक करै छौ। जे होइ छै से झील नीक पेट कऽ होइ के छै। छोड़ि दै छौ से नीक करै छौ। जते हम फ्री छोड़लियो जते कहै छलियै नहीं हमर करब नहीं मोन करब छै, बियाह हट। तऽ हमर छोड़ने छै। ठीक छै ने? कहै छलै ठीक है अभी पढ़े लिखे के उमर है खेले कूदे के उमर है करे ना हमरा कहै की छलियै पता? जे लड़का रिजेक्ट कऽ दै छै कोनो बात नहि नहि पसन्द हेतै दिलक बात अपन बतायब। दिलक आगे बात एहने बतायब। बात बतबै छै तू हमरा। दिलक कुछ बात। करे से पहले लोग 10 बेर सोचे है। हम तो छलियै कुमारे भाई कहाँ आइ तो कोई छोड़ी कहत के हमरा को चल नहीं देला। सब हाँ तू बैसे तऽ ने हम रहबै सब ने, भाय तै छलबा करै भौजाइ छै। छलबा किछु प्यार आइ नहि भौजाइ करै कथी छलबा। भौजाइ मरि गेलै। हमर मोबाइलो फोड़ि देलकै। गे तू तऽ हमर किस्मत फोड़ि देले तोरा मोबाइल चाही हैं? मुंह जे तोरा फोड़ दितो ना मोबाइल पर फोड़ि देलक, गल्ला पेट में, पेट में देलक। से भौजी हमरा हम माफ आइ भौजी भौजी एकरा पीछू। भौजी मानलो कहिया चाहे हमरा भौजी कहै लेल। की कहिया समाज में चलल नहीं तो बोला ई दा कुल के जो एने नाम के हसा। भारि दिगो गला। चाप चढ़ा के जो आइ तऽ सोचै कथी लै छी मारि दे कम। नहीं भैया हम ताके पैर पकड़ै छियै, हमरा से गलती भऽ गेल। हम तोहर गर्दन पकड़ै छियौ गर्दन ले खतम।